घरबा के बलवा गे सोना महा जल्दी बुताना, मजा ये तो होली में आना। हेलो गाइस, तो देखियो आइ हमर मम्मी कीन के लाबि देलकै बालन शाह वाला। नहीं मगाय मगाय ई अते बढ़िया हमरा कीन के लाबि देली ना। हाँ, होली खेले ला। तो जाइ छी होली खेलक, लेकिन होली नहीं खेलबो, जाइ छी हम छौरी आर पटाबो। ये ना सुन रे, एमे बेसी रंग नहीं लगैया, परो साल किन लिया की? चा, हम एहि बेर जियान क देबो। एहि बेर जियान क देबी? बड महग देलकै। के रुपया में? 200 रुपया। 200 रुपया? हमर बाप 2 लाख के जब महीना कमाए है तो 200 रुपया ओकरा बेटा के लिए कुछो नहीं है। तो ये ना कर ना, होली में तोरा सोना के भेस्ट बना देबो, होतो कि नहीं? ना चांदी के नहीं छदलो। माय बेसी भऽ गेलै, छोड़ दे। तो गाइस स्पेशल होली है यार, अपने सब होली में जरूर रूपचंद भाई के ब्लॉग के सपोर्ट कर देबे। आ चलू देखियो सप्तारी वाली अच्छा वाली पुआ पकबे पुआ। तो देखियो अभी हम पुआ देखा दी अहाँ सबके। देखियो देखियो दुनू मौगी के देखियो छानि रहल है अपना अपनी के। ई हमर अपनी के नहीं छाने ई हमर भौजी सुनरी भौजी भेल, देखियो लजाइ है कते, आय हाय। उआ के छाने के अपने हमर माय के देखियो माय लोल दिपा दियो। माय के बेटा के लोल दिबे आयो के दिन दारू पी के ले तो नहीं दिबे। आइ तो पिय के दिन ते भौजी पिय के दिन है कि नहीं कहो? नहीं पिए के दिन, रंग खेले के दिन है, खाए के है, मांस खाओ, पुआ खाओ, पूरी खाओ, खाली दारू बियर नहीं पियो। तो हमर भौजी आयो के दिन ज्ञाने बांटे है। एंजॉय करे के दिन है, कुश्ती लड़े के दिन नहीं है। बाप रे। केहन केहन घटना हुए है होली में। तो गाइस अपने सब सब कुछ समझ गया होबे, होली है के मतलब ई नहीं मन मर्जी नहीं करब। गाइस सब कुछ से रिक्वेस्ट है, नर्म निवेदन यह कि अपने सब शांति पूर्वक होली मनायब ना। Happy Holi. Happy Holi mummy. Happy Holi all friend. Thank you. अब हम जाइ छी मम्मी होली खेले, लेकिन सेफ्टी से खेलबो, कोई बदमाशी नहीं कऽ के, ठीक? Bye bye. देखियो गाइस सब होली खेल खेल के हाँ मस्त होली मलंग भऽ गेलै। खेललकै। देखियौ, देखियो बियर सब पी किछु। के एक सुति रहलै। ओ वाह, हाँ गा बियर पीने छी ठसकिया ये नहीं, बेसी 3 गो लागि बियर गेल पी लेलकै, 3 गो। आइ केना लगा देखो आइ के नहीं। गाइस फिलहाल हम सब बियर सियर खा के कुछो नहीं करै छी, कार भऽ कऽ आ, मतलब झूठ सूठ नहीं बजही। नहीं नहीं, बियर पीने, बियर पीने। आ बोल। देखी कोल्ही बा बियर पीने है। देखिए एकटा मोबाइल में बिजी का नशा नहीं लागल है, तो नशा नहीं लागल। हाँ बियर पियल के 5 गो तो बने नशा लगले। पीबे नहीं के लिए हम बियर हबे न पीबे के बस आई। तो नशा के लागल है। लड़े तुरंत खा दे चूल्हा। तो गाइस देखियो घरबा के बलवा गे सोना महा जल्दी बुताना, मजा ये तो होली में आना। ये होली में बहुत मजा आवे वाला है। अभी छपका भैया के साथ में छी। छपका भैया। यस बॉस। केहन लगे है? तू गुंडा कम लगे छा, लंडा लगे छा। मदे मदे। फिलहाल गाइस सेम बात नहीं है, ये हमारे के स्टाइल है, ये दामी स्टाइल केस है। तो अपने सब केहन लगे है, फनी लगे है कि नहीं लगे है, अपने सब जरूर कमेंट करब। हमरा सबके मैथिली धमाल, मैथिली धमाल, घर घर के कहानी, घर परिवार और नमस्ते मिथिला और एहने एक दूटा चैनल और छै, तऽ चैनल पर हमरा सबके वीडियो अहाँके पूरा फुल वीडियो मिलत आ एकदम धमाल टाइपके वीडियो है। फिलहाल देखियौ अखनी एकटा की करने है तऽ देख लियौ। घरवा के बलहबा बूता न बूता के आना बोलिए तो गाना कविता कहने करिए। देखिए 1 आना 2 आना आना रे आना, 1 आना 2 आना आना रे आना, 1 आना 2 आना आना रे आना, 1 आना 2 आना नाना रे नाना, 1 आना 2 आना आना रे आना, 1 आना 2 आना नाना रे नाना, हाँ 1 आना 2 आना आना रे आना, 1 आना 2 आना आना रे आना, आना रे आना, आ पेट में के बौआ कहे नाना रे नाना। ले एक बार कहै छियौ, ई घुरघुरा के है, घुरघुरा वाला हम कॉपी करै छियै। और घुरघुरा एकटा और कने रहै, छोट घघरी बड़का घघरी घघरी रे घघरी, छोट घघरी बड़का घघरी घघरी रे घघरी, छोट घघरी बड़का घघरी घघरी रे घघरी, विदेशियन छोरी पेन है तो देखाइ छै ढोरी जोगिरा सारा रा रा।